सवाल छलै जदयूमे कि आखिर टिकट के बँटता। तऽ टिकट छलै कि भाइ संजय झा बँटता, ललन सिंह बँटता, विजय चौधरी बँटता, तमाम तरहके नाम अबै छलै। लेकिन हम अपना चैनलपर न्यूज हाट पर हम ब्रेक कयने रही कि नहीं, मुख्यमंत्री नीतीश कुमार हर दिन जो है वह काम मतलब काज करै छथि कोन कैंडिडेट पर, जे हुनका पार्टीसँ के कैंडिडेट हैत। आब एहिमे की भेलै जे हमरा सी एम हाउससँ जे अन्दर खानेसँ हमरा खबर मिलल कि मुख्यमंत्री हर दिन वो हुनकर मतलब हुनकर लक्ष्य तय छै जे कतेक सीटपर हम चुनाव लड़ब, आ चुनाव लड़ब तऽ केकरा हम टिकट देब। हर दिन अपन डायरीमे ओ 5 नाम नोट करै छलखिन, हर दिन 5 नाम, आओर ओ नाम नोट कऽ कऽ ओ केकरो दै नहि छलखिन, या ओ नाम जे छै से केकरो देखबै नहि छलखिन। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। राति के 10:45 बाजि रहल छै और बिहार विधानमंडल के ठीक सामने में एहिठाम हमरा सब छी और सिक्योरिटी पर्सनल्स जे छथि जिनकर 24 आवर्स एहिठाम 24/7 ड्यूटी रहैत छनि, तऽ ओहो सब जे छै चूँकि राजनीतिक जाहि तरहक सरगर्मी और खास कऽ जे रस्साकशी जाहि तरहक आइ पूरा दिन या फेर एखन पछिला किछु दिनसँ पटनामे भऽ रहल छै और खास कऽ कलिका जे राति रहै ओ पटनामे बहुत हलचल बहुत बेचैनी करैवला राति रहै और एखनो लगातार पूरा दिन हमरा सब जे छै से भारतीय जनता पार्टीके जे मुख्यालय छै एहिठाम पटनामे से जनता दल यूनाइटेडके मुख्यालय, ओहिके बाद 10 सर्कुलर रोड होइ या फेर राजद मुख्यालय, एहि तमाम तरहक जगह पर या फेर चाणक्यमे जे बीजेपीके जे ओ एहिठाम मीडिया सेंटर बनायल गेलै अस्थायी मीडिया सेंटर, ओहिठुनका जे हलचल छै तकरा लगातार हमसब देखबे केलियै और खास कऽ बिहार विधानमंडलके सामनेमे ठाढ़ भऽ कऽ एकटा चीज जननाइ बहुत आवश्यक छै जे काल्हि राति जे छै से अचानक एकटा बात निकलि कऽ सामनेमे एलै जे नीतीश सबके हैं वाला बात, तो फेर पुनः जे छै से एहिठाम किछु उल्टा पुल्टा होइवला बात अहाँके जनमानसमे पसरि गेलै और आइ बीजेपीके तरफसँ प्रथम सूची जे छै जारी कयल गेलै जाहिमे 71 गोटाके पहिल लिस्टमे नाम देल गेलै। तकरा बाद फेर नीतीश कुमार अपने जे जनता दल यूनाइटेडके पुरान पुरान लोकसब छथि हुनकर सङ्गी छथिन तिनकर टिकटके यथावत रखैत जे छै से मामूली अन्तरसँ जे छै से टिकट काटल गेलैए, किछु किछु मात्र प्रत्याशीके टिकट काटल गेलनि हेँ। आओर खास कऽ काल्हि रातिमे जे ई खबर ब्रेक भेलै तऽ ताहि खबरिके ब्रेक केनिहार एखन चंदन झा हमरा सङ्गे छथि। चंदन जी अहाँके न्यूज़ हाटमे सीनियर एसोसिएट एडिटरके पद पर ओहिठाम काज कऽ रहल छथि। चंदन भाई, बहुत बहुत स्वागत है मिथिला मिररमे। सबसँ पहिले तऽ प्रणाम आओर धन्यवाद मिथिला मिररके आओर अहूँके। जी, अच्छा, ई खबर केना रातिमे ब्रेक भेलै जे नीतीश सबके हैं फेरसँ अदला बदली भऽ सकै छै और खबर अहीं ब्रेक केने रही, तऽ फेर कतऽसँ की सोर्सेज रहै से हम जानऽ चाहब। सोर्स तऽ नहि बता सकै छै लोक, लेकिन खबर छै केकरो हाथ लागि सकै छै। और हम मतलब न्यूज़ हाटके जे टीम छै ओ लगातार हमसब खबरके सुंघैत रहियै कि आखिर वजह की छै जेकि सुलझि नहि रहल छै। चूँकि 4 बजे प्रेस कॉन्फ्रेंस हुअवला छलै एन डी ए के साझा प्रेस कॉन्फ्रेंस, तऽ ओ जे कैंसिल भेलै ने, ओ कैंसिल करऽके जे तर्ज छलै, किएकि हम तमाम जे एन डी ए मे दल छथि तिनकर जे प्रवक्ता आओर सीनियर लीडर तकरा सबके जब हम बात करऽ चाहलियै तऽ सब गोटासँ गप भेल, लेकिन सब गोटा कहलक कि मतलब हमरा नहि कोट करब आओर अनभिज्ञता कहबै कि अनभिज्ञता जाहिर जो है मतलब सब गोटा कयला। तऽ तेनाहिते हम खबर केलियै, लेकिन तखनिएसँ हमरा सबके दिमागमे ई बसि गेलै जे आखिर किछु ने किछु बात छै एहिके अन्दरमे। तऽ जे छै से खबरके ढूँढैके क्रममे लोगोसँ बातचीत करैके क्रममे एहि बातके आहट मिललै जे किछु ने किछु अन्दर खाने किछु पैघ चीज चलि रहल छै सियासी, आओर ओ जे सियासी चीज चलि रहल छै से मतलब कहीं ने कहीं उठा पटकके तरफ इशारा करै छलै। आओर जे सोर्स हमर जे छथि से बहुत विश्वसनीय सोर्स, आओर हुनकर कहना इएह छलै कि अंदर खाने जो है दोनों जगह बात शुरू हो गई है। और बात जे शुरू छलै एकर क्रम छलै आब कि जे मुख्यमंत्री नीतीश कुमार जे छै से मूव कऽ सकै छथि 10 नम्बरके तरफ। 10 नम्बरके मतलब भेलै राबड़ी देवीके आवास। आओर तमाम एहि चीजके बीचमे एक घटनाक्रम भेलै कि लालू प्रसाद जे छै से सबके सिम्बल बाँटऽ लगलखिन। आओर अगला घटनाक्रम भेलै कि जे तेजस्वी जे दिल्ली छलखिन, जब ओ वापस पटना आयल तऽ ओ सबके सिम्बलके लेल वापस लेल सबके कॉल कऽ कऽ बजा कऽ सिम्बल वापस लेलखिन। तऽ बहुत तरहके मैसेज भेलै। तऽ इएह बीचमे जे छै से भेलै कि आब मुख्यमंत्री जो छथि से आब एम्हर अयता। तब तकमे हमसब बात समझि गेल छलियै कि बड्ड मतलब बहुत भीतरिया राजनीति भऽ रहल अइ। तब हमसब एहि बातके ई केलियै कि खुलासा केलियै कि सियासत जे छै से बिहारके फेरसँ पलटी खा सकैए। आओर इम्हरसँ अगर करबै तऽ जेनाकि न्यूज हाटके हम बात करै छी, न्यूज हाटपर हमसब एकाध सप्ताहसँ हम कहै छलियै कि मुख्यमंत्री मतलब छलै कि टिकट के बँटतै, बहुत सारा नाम छलै कि टिकट के बँटतै। आबि रहल छी एहि चीजपर। आओर प्रायः जे छै से ई लगातार आरोप लागि रहल छलै जे जनता दल यूनाइटेडके 3 गोटा हाईजैक कऽ लेलखिन, जाहिमे संजय झाके बहुत बेसी आलोचना सुनबामे आबि रहल छनि। ओहिके बाद ललन सिंह, विजय चौधरी, हिनका सबके आलोचना। लेकिन अचानक जे छै से नीतीश कुमार अपने एक्टिवेट होइत छथि आओर ओ बस वएह चीज रहै छै जे हमर पुरनका संगी छथि या जे हमर सहयोगी छथि तिनकर टिकट नहि कटेतै तऽ ई हमर अन्तिम चुनाव अइ। तऽ नीतीश कुमारके अचानक एक्टिवेट होइके पाछाँ जे छै, या फेर संजय झाके अचानक एतेक टारगेट किया कयल जा रहल छनि, ललन सिंहके किया टारगेट कयल जा रहल छनि, विजय चौधरीके किया टारगेट कयल जा रहल छनि, जखन कि नीतीश कुमार एकदम पूरा रङ्गमे जे छै से एक्टिवेट भऽ चुकल छलाह हे? जेनाकि किछु सिम्बॉल लेल प्रत्याशी सबसँ हमसब भेंट केलहुँ हेँ तऽ हुनको सबके ई कथन छलनि जे नीतीश जी एकदम पूरा पुरनका फॉर्ममे छलथि हेँ। जी, देखियौ, एहिके पीछे ई छै कि चाहे ललन सिंह छथि या फिर संजय झा छथि, विजय चौधरी छथि, तऽ ईसब अगर अखन देखबै तऽ फ्रंट फुट पर हिनकर सबके राजनीति छै आओर ईसब पैघ चेहरा छथि पार्टीके, जदयूके। आओर चाहे जनता होइ या कार्यकर्ता होइ, तऽ नीतीश कुमार तऽ सबसँ अहम चेहरा आओर नीतीश कुमार बड़ी उम्मीदके दिया कहि सकै छियै पार्टीके कार्यकर्ताके लेल। एहिके बाद लोकके अगर नजर कहीं इम्हर इम्हर दायाँ बायाँ फिरै छै तऽ ओहिमे किछु नाम आर अइ एहिमे, लेकिन एहि तरफ कनि निगाह बेसी जाइ छै। तऽ स्वाभाविक छै कि अहाँके तरफ अगर निगाह अइ, आशा भरी उम्मीद भरी अगर निगाह अइ, तहन अगर किछु दायाँ बायाँ भऽ रहल छै तऽ ओहिमे सवाल भी अहीँपर उठत। ताहि दुआरे हमरा जे समझ अइ, ताहि दुआरे इन मतलब ललन सिंह पर, संजय झा पर, विजय चौधरी पर, हिनका सब पर तमाम तरहके सवाल उठऽ लगलै। आओर चूँकि नीतीश कुमारके गतिविधि जे छलै इम्हर, अगर देखियौ, विपक्ष कहै छै कि नीतीश कुमार बीमार हैं। हमरा सबके एहि तरहके अनुभव नहि होइए। आ किया नहि होइए? पर्सनली हमरा एहि दुआरे नहि होइए कि नीतीश कुमार, सवाल छलै जदयूमे कि आखिर टिकट के बँटता, तऽ टिकट छलै कि भाइ संजय झा बँटता, ललन सिंह बँटता, विजय चौधरी बँटता, तमाम तरहके नाम अबै छलै। लेकिन हम अपना चैनलपर न्यूज हाट पर हम ब्रेक कयने रही कि नहीं, मुख्यमंत्री नीतीश कुमार हर दिन जो है वह काम मतलब काज करै छथि कोन कैंडिडेट पर, जे हुनका पार्टीसँ के कैंडिडेट हैत। आब एहिमे की भेलै, जे हमरा सी एम हाउससँ जे अन्दर खानेसँ हमरा खबर मिलल कि मुख्यमंत्री हर दिन वो हुनकर मतलब हुनकर लक्ष्य तय छै जे कि कतेक सीटपर हम चुनाव लड़ब आ चुनाव लड़ब तऽ केकरा हम टिकट देब। हर दिन अपन डायरीमे ओ 5 नाम नोट करै छलखिन, हर दिन 5 नाम। आओर ओ नाम नोट कऽ कऽ ओ केकरो दै नहि छलखिन या ओ नाम जे छै से केकरो देखबै नहि छलखिन आओर ओ नाम अपन पर्सनली ओ मेंटेन करै छलखिन। तऽ हर दिन इम्हर पिछला 15-20 दिनसँ ई सिलसिला जारी छलै। एहिके मतलब ई भेलै कि मुख्यमंत्री एहिपर काज करै छलखिन कि आखिर पार्टीसँ हमरा केकरा फेस बनाबऽके, केकरा हमरा योद्धा बनाबऽके, जे चुनावी समर छै ताहिमे। तऽ मतलब मुख्यमंत्री कहीँसँ निश्चिन्त नहि छलखिन, एक नम्बर। आओर दोसर नम्बर भऽ गेलै कि मुख्यमंत्री आओर नीतीश कुमार के जे व्यक्तित्व छै तऽ ओनाहितो गम्भीरवला छै। हुनकर चेहरा, मिजाज, तरीका, तौर तरीका कि बहुत जल्दी ओ इंटरप्ट नहि करै छथिन। आओर जे भी सङ्गी साथी रहल, पदाधिकारी रहल पार्टीके, ओकरा पहिले काज करऽके अवसर दै छथिन। जब हुनका बुझा जब बुझाइ छै कि नहि, अब किछु गड़बड़ भऽ रहल अइ, तहने ओ इंटरप्ट करै छथिन। तऽ वएह शैलीमे, लेकिन एहिबेर किछु गम्भीरता ज्यादा छलै, ताहि दुआरे हुनका जे कार्यकर्ता, जे दूरसँ के कार्यकर्ता छै, जकरा पटनासँ वास्ता नहि रहै छै, जिलासँ ज्यादा वास्ता रहै छै, तऽ ओहि कार्यकर्ता सबके एक मैसेज जाय लगलै कि नहि, मुख्यमंत्री बहुत, हँ, शिथिल भऽ गेल छथि आ बहुत एक्टिव नहि छथि, आब मुश्किल अइ। लेकिन बात एहन नहि छलै। आओर एक अन्दर खानेके तऽ हमसब ई सब ब्रेक कयने रही। आओर एक अन्दर खानेके खबर बता रहल छी जे कुछ नेता, कुछ खास नेता मुख्यमंत्रीके फीडबैक देलखिन 2 दिन पहिले कि सर, एना एना भऽ रहल अइ, बाहरमे एहि तरहके चर्चा अइ, चौक चौराहापर ई चर्चा अइ प्रत्याशी चयनके लऽ कऽ। आओर हमरा लगैए कि नाम बतानाइ अभी जरूरी ठीक हम हमही कहि दै छियनि, समस्तीपुरके नेता रहै छथि, केन्द्रमे बढ़िआँ धाक रखै छथि। भऽ गेलै, एहिसँ बेसी कहनाइ हमरा लगैए जे एहिसँ बेसी जरूरी नहि छै। तऽ पूरा बात जे छै से प्रायः चंदन भाई कहबे कयलनि हेँ जे बहुत गम्भीरतासँ मुख्यमंत्री एहि चीजके जनलखिन हेँ।